हम सार कहाँ 5 टाकाके चाय पियैवला लोग। आइ एगो लड़कीसँ मिललियै, दोस्ती पहिले भेलै, पहिले भेलै दोस्ती पहली बार। एते ऊँचा हेना वाला सैंडल नहि आबै छै, वएह पिन्हने रहै। वएह पिन्ह के ले हमरा के जे धर्मेंद्र, इंग्लिशमे बोलै छै, "धर्मेंद्र, चाय पीने चलिएगा क्या?" ओ छौड़ी। हम कहलियै, अपन भाषामे कहलियै, "चल ने तऽ, चाय तऽ तोरा साथ पियैमे मजे जेतै, चल पी लेबै।" तऽ गेलियै तऽ हम चाय तऽ पी लेलकै। कहै छै, "पेमेंट दे क्या धर्मेंद्र?" एहन इंग्लिशमे, "पेमेंट दे क्या धर्मेंद्र?" हम बोलिए, "नहि नहि नहि, रहा दी, एतना तऽ टाका हमरा छै जेबमे, हम दए सकै छी, तू चल जो तू।" तब जब पेमेंट मांगलकै, 250 टका मांगलकै हमरा से चायके। बोले, "आरे बहिन चोद, 250-250 टकाके चाय आबै छै की?" ओ तऽ बढ़िआँ भेलै जे, ओ तऽ भैया बढ़िआँ भेलै जे खाना नहि खेलकै, नहि तऽ चौपट रहियै हम ओहि होटलमे। थोड़ा भेलै बचत गड़बड़ा गेलै, बर्दाश्त करि लेलियै। ओ तऽ बढ़िआँ भेलै जे खाना नहि खेलकै। अखनो मैसेज करै छै जे, "धर्मेंद्र, चलिएगा क्या चाय पीने?" तऽ हम कहलियै, "नहीं, हम नहीं जाएंगे।" तऽ ओ कहै छै, "क्यों?" हम कहलियै, "अरे, तू नहि जानै छी, हमर पेट बाहरके चाय पीलेसँ हमर पेट गड़बड़ा जाइ छै, एहि लिए हम बाहरके चाय ताय नहीं पीते हैं।" समझ।